जय श्री राम। जय श्री राम, हर हर महादेव, राधे राधे। मंडल जी, कहलिए मान लो जे केकरो भूत लागि जाइ छै गाँव में हाँ हाँ आ न रहे अपना कथू जानकारी, तऽ भक्ता के बोलावे पड़ै छै कि ना? भक्ता के बोलावे पड़े ना। तऽ उहे बात कहलिए। आ एगो मंत्र है, सीख लेबा। कोन मंत्र है? मंत्र है कि नयन नागरी, नयन नागरी, पाय घाघरी, पाए घाघरी, नदी चकाना पहुँच रे, नदी चकाना पहुँच रे, नागरे मसान जात नहीं जतन नहीं, नागरे मसान जात नहीं जतन नहीं, दैत्य मसान इसी वक्त उतारून, दैत्य मसान इसी वक्त उतारू, दुहाई ईश्वर गौरा पार्वती महादेव की दुहाई, दुआई ईश्वर गौरा पार्वती महादेव की दुहाई, महादेव की दुआई। जी साथी सब, अहाँ कहै छै सब जे ई मंत्र है नैन नागरी पाए घाघरी नदी चकाना पहुँच रे, नागरे मसान जतन नहीं जात नहीं, दैत्य मसान इसी वक्त उतारुन, दुहा ईश्वर गौरा पार्वती महादेव की। ई मंत्र अगर एक सांस में मंडल जी बोला गेला अहाँ से ने, तऽ ई मंत्र हो जायत सिद्ध। सिद्ध हो जाते। रटित रटित अगर एके सांस में बोला गेल तऽ मंत्र हो गेलै सिद्ध। सिद्ध। आ सिद्ध हो गेलै मंत्र, अहाँ झाड़बी तऽ छोट मोट भूत के उतारि देबै ना, भागे के सोझे। भागे के ना। तऽ एहने हमरा सब जरे जुड़ल रहू। हर हर महादेव, हर हर जय माँ महादेव, काली। लाइक कमेंट शेयर फॉलो अहाँ सब जरूर काली जी पर विश्वास राखू, मंत्र सब जरूर काम करते। धर्म कर्म करू। जय श्री राम। जय श्री राम।